काला जर न पकड़ लेने जो भीतरे भीतर। हे चुप, काला जर पकड़ लेने छै, नीक से पूछे के लुरे नहि छै एकरा। हेरो पूछी पकड़ियो न तऽ तोही पकड़ियो लेतिए तऽ नीके हेती। नहि बाबू, तेहने बस्ती न माय तऽ चलि गेलै, आ बूढ़ सूढ़ छै एकटा अंगना मे। तरबो एकर गर्मी छै, कपारो गर्मी छै, पेटो ठीके छै, बूढ़ तऽ सूढ़ भीतरे भीतर है जे काला जर। जर हुआ कहाँ से? ये केहन भेल छै अहाँ ये? बुढ़बा बुढ़िया चलिए गेलै, एकटा बुढ़बा छै घर मे, सो बुढ़बा चलि जेतै तऽ केकरा लए कऽ रहबै? कल्ला जाल पकड़ करै छियै। जो जो कनि सच मन से सुता दे हमरा। बाबू की भेल अहाँके? बाजू ने तऽ ने बुझबै। नहि कुछ माय के सुरता आबै छौ। बाबू ये पुछियौ ने किछो, हम केना पूछू? पुछियौ तऽ किछो कहतै। तब की कहबै एकरा? कहै छै, कहै नहि कहै छै बाबू? पुछियौ नीकसँ। कह न जे कहबह, समस्या कोनो जे हेतऽ तब ने हम सोल्व करबै ओकरा। फेर जो न तू सब तऽ ने बुझबे नहि करै छ। की बुझबै? खाय ला मांगै छै, देब खाय ला? सुनू ने, एक बेर उठ कऽ बैठा तऽ। दही चूड़ा देब? उठा एक बेर। नहि उठबो हम। एक बेर उठा ना। नहि, छोड़। उठी ने बाबू। छोड़, हट। ससुर तऽ बाबू ताकि लै छै, उठबो ने करै छै, देखियौ ने। बाबू उठा, एक बेर उठ कऽ बैठा एक बेर। नहि उठबो, कैला जिद करै छ? हरान नहि करै। सुतल में कोनो सपना ने तू देखै छ। बाबू उठथिन ने। उठा ने एक बेर। अरे उठे बैठ कऽ के हमर जिंदगी खराब भऽ गेल। अरे ये, बा तऽ सुतले सुतल नीक रहता। की करिए ये आप, कथी करिए से कहू न। उठू। बाबू, बाबू उठू न। एक बेर बाबू, उठा उठू न। तऽ। नहि उठबो। उठ ना। नहि उठबो। उठू न। एते वजनगर छ जे बुढ़वा के की भेलै नहि भेलै थाहे न लगैया हमरा, की सुरता घीच लेने छै, की चाली भेल ने बाबू? पेट में फैर गेल छ, जी हाथ मदाय छ। है हमरा चुप। कुछो नहि भेल। चाली फरि गेल छै, फरत अहाँ के पेट में चाली। बुढ़वा नहि देखै छी नीको मन मारने रहै छै। नीको बुढ़वा के कहै छै जे बिगड़ले छै बाबू। कपार पर से हाथ नीचा करल हो। खेबै? देब खाइला? नहि खेबो। तब की करबै कहियो ने, की करबै? कुछो नहि करबै। तीरथ तीरथ घुमै जेबै? नहि जेबै। तीरथ नहि घुमबै? हमरा के छै से हम तीरथ घूमऽ जायब? की करतै बुढ़वा? पुछियो ने, की करबै से कहियो ने अहाँ। सुनो न, अखड़ा बना देबो कोनो ठिना। अखरा? ओहिठिना बाबाजी बना देबै बाबू। है, बाबाजी बना देबै। घर अंगना सुन सब पर छै, बाबाजी बना देबै। आ जै घर अंगना में नहि नीक लगै छै तऽ ओकरो बदमाशी खुशी से रहतै ने। नहि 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 रहतै अखरा पर। जते सारा संपत्ति बुढ़वा बुढ़िया के छै, छोड़ि देतै, जते अखरा पर रखबै, लोग की कहतै? गाम के लोग। बुढ़वा बुढ़िया भगवान होइ छै। बुढ़वा बुढ़िया के सेवा करना से मीठा नेवा भेटै छै। एकटा बात बुझै छियै अहाँ? कह न की भेला। जाहि घर में बुढ़वा बुढ़िया नहि छै, जाहि घर में धिया पुता नहि रहै छै, ओ घर घर नहि होइ छै। आ ओ छौड़ा कतऽ गेलो? छौड़ा गेल तऽ खेले ला, पढ़ि के एलो अखन तुरन्ते। मारबो ने ओकरा हम। बड़ी ई नीक छै जे मारतै, लोल बहा लेतै। बाबू की लेबह कह की न। भेल? की लेबै, की करबै हम, कहियो न। हमरा सब कुछ छेबे केले रो, कथी चाही? नहि कुछो चाही हमरा। नाती छौ, पोता छौ, पोती छौ, की चाही तोरा? भरि घर सब चीज छौ। एकटा बुढ़िया न चलि गेलो, स्वर्गवास भए गेलो। की के बियाह करे के मन लागै छौ? हम तऽ पूछै छी तऽ हमरा लाजे लगैया करब। लाज के कोन बात छै? बाबू के जे मन में छै से कहि सकै छै ने। सएह तऽ कहतै बूढ़ी छौ। बियाह करतै, बियाह एकर हेतै। नहि मन करऽ पड़तै ने। कहतै पुतहु केहन जे बहसल जे एहन पूछै छै। पूछि लेलियै आ ओ वाला तमसे कहै की करतै। कह न। कथी बाबू। कथी कहली तखन? बियाह करे के मन करैया। चुमौन चुमौन। वएह बियाह चुमौन एके कहल जाइ छै। हँ, वएह कहलियै। कथी बियाह करबै? नहि छ बुझल से। कथी देखी तऽ कथी बुझल छै? हमरा किछो नहि बुझल छै। हँ, करबै। बियाह करबह? हँ। यही की कहै छै ये? गई माय सब गई, एकटा बेटा बियाह करे वाला छेबे केलै, बुढ़वा के की लागलै जे बियाह करे के सुरता ढाले नहि छै। ग बाबू, भरि घर नाती पोता छौ, कहै छै बियाह करबै गो। सुना। गौ नाक काटि की भेलै करबो भौजी? कथी भेलै बाबू? कुछ भेलै की? बौआ यौ, की कहिया बाबू, बियाह करबै आबियो। चुप ना, कोई मरि गेलै जे एना हल्ला हँ करै गौ। छी? गौ बाबू, जुलूम भए गेलै घर। अखनी तऽ बियाह करे वाला हम छियै, तू कहै छी बियाह करबै। हेरो कहता कहलियै फागुन में छोटका बेटा के सुन, बियाह सुन। कर देतै। बुझलियै, हमहूँ बुझै आरो छी। तोरी के बाबू तऽ की की बाजै छै? हमहूँ खुश नहि छियै बियाह करै छै। तोहर कहै छै भरि घर नाती पोता सब छै, के एकोटा टहल करै छै हमर कहता? नाती पोता टहल नहि किछु, पढ़े लिखे वाला धिया पुता छै, हम नहि किया दै छी अहाँके? कोइ ककरो कहै छी पानि लाबै लए तऽ टिरवाले बजै छै। कहल जेतै ओकरा तऽ हमरा सबके। से किया नहि मांगै छी अहाँ पानि तू लागे के? तू सब बात छोड़, जे छै से एहन मुँहे बढ़िया जे दलान आ बेड बिस्तर लगा देने छै तऽ नहि नीक लगै छ? जे छौ से तोरा सबके मुँहे के मिठास छौ, बुझला कि नहि? की करब, अहाँके नीक लागत सएह कर देब। अहाँके टांग भरि दिन जातब। हमरा असगर बैठल नीक लगैत रहै छै। हमरा आरके दू प्राणी घर में नहि सुतबे, तोरे लाबि कऽ सुतबा? 5 मिनट आबि के गप ऐ नहि चुप कऽ ने। सकै छी? केना केना बाजै छै। आँय? तऽ ई सुनै छियै ने, बेड बिस्तर लगा देली, आब की करबै? आँय? ठीक छै, काल्हि से नाती पोता के अहीं ने ए! देब। हँ भैया। कही एकरा। गौ। हँ। अगला महीना में हम अपन बियाह करबै। तऽ हमरा बुझली की ने? कहै आ पछिला महीना में बुढ़वा के कर। अब बाबू के जे इच्छा छै से करऽ पड़तौ ने। देखी, इहो छोटका तै नहि करऽ छै। पड़तै। आ आ ओहिमे बाबू से जे मानजन कर दो। ढेनमी चेनमी बकेनमी बाहर हेतौ तऽ केना करबी? आब से की करबी अब? सब बाबू हिसाब तऽ फाट मांगतै तऽ कतऽ से लाबे बाबू तऽ हिसाब? कहै छी ने खट पड़ल लादनो छौ ताहि आ खातिर। कहीं जे चारियोटा बाहर आ गेलो कंपनी में से तब? ए ए, बाजे के ढंग नहीं है, कंपनी में से बाहर आ गेलै। चुमौन जे करबै तऽ बाहर एतै न। बाप रे, चुपो नहीं लोग सुनत। चुप भैया, चुप। नहीं सब सुनतै। चुपबै। ए बुढ़वा, हे हर बुढ़वा भए गेल। एगो तोहर बाप हे हर आय, तोरा क्या दिन कहलियौ कनी गप या बैठे, तू कहै छी काम में जाइ छी, काम में। बैठतै काल्हि से। ए रौ, काम में छौ तऽ बाप के मारि दही। हमरो ककरो संग मन नहि होइ छै रे से गप करी, कनी बात करी। आय भरि दिन असगरे बैठल रहै छै, दिन हमरा पहाड़ लगैत रहैया। कोई हमरा संगे बात करे वाला नहि रहै छै, कोई टहल करे वाला नहि रहै छै। सुनऽ तऽ। मरि गेल छी हम। सुन तऽ, हम बेटा छै, ई पुतोह छै, ई बेटा छियै। क्या? आ पोता छ। दिन में क्या बेर आबै छै हमरा लग? क्या क्या बेर? रे, नहि आबै छी? आबै छियै। ओ तऽ दोकान पर रहै छै भरि दिना। आय बाबू, एकटा दोकान में रहैया, एकटा खेत में रहैया, हम भनसे भात करे में लागल रहै छी, तऽ के बैठत अहाँ लग से कहियो तब तऽ? दोकान पर आबै छी, हम रहै छियै की? बाप माय से बड़का तोरा सबके दोकाने भऽ गेलौ। हम नहि ने कहै छियै दोकान जे छै नहिये कर कहि के। आँय, ओहि दिन पैखाना गेली, पिछड़ि के गिर पड़लियै, चोट लगल छै। पैखाना जे लगै छ, ए छौड़ा के साँझ के आबै छी, कहबा जाइ लए संगे जेतै ने। मतलब टाइम टेबुल पैखाना लगै छै रौ? आँय। आब करही, केना करबी? हम ई लेने जब अहाँके पैखाना तखाना करबै लए बियाह नहि करू बोलो से, बियाह शादी करते घर उजड़ जेतै हमर। हमरो मन नहि छै बियाह करे के। हाँ तऽ नहि करथिन। कोई सहारा नहि छै ताहि दुआरे। हम करबै सब सेवा, अहाँके नहि केने छी कि एकटा कपड़ा खींच दै छी हम? हाँ। कहै छी छाबा दुखा छै, तेल लगा दै छियै। हँ। आब देखै की छ करबै? देखै छह, देखते लोक सब की कहते? कपड़ा खींच दै छै, लबका लबका कपड़ा दै छै। हैया की कहबो, घर के बाद हम बाहर नहि निकाल छी, देख घरमे ले। बैठल बूढ़ छै। पुरान पुरना धुरना 5 दिन नहि पीन सकैया। हम कहै छौ से बात, आ कपड़ा खींचै छौ कहानी तोहर मौगी। तऽ घर में छै, कतौ जेबै तऽ निकाल देब, निकाल के बक्सा से अहाँके कपड़ा 15-20 दिन भऽ गेल, गन्हाइत रहै छै। हमरा नहि कहू, ये जे मन ये कर रे तोरा आर के। तऽ देथिन कपड़ा से खोलि के हम खींच देबै। जाइ छी, हम खींच देबै एखन ते। दो भौजी, खींच देब कपड़ा। विवाह बाबू शादी के नहि कपड़ा करे के छै, लोग की कहते गाम में, हंसते लोग। हम नहि करबै, लेकिन हमरो लग गप सप कर ला आना चाही। हाँ, ठीक छै, एबै, गप सप करबै। बाबू। अकेलापन महसूस होइत रहै सुनो छै। ना। हाँ। हम तोरा ला हाँ। अब टाइम टेबुल से अबो, लेकिन बियाह नहीं कर न। अभी ना? एकदम ही अभी। हाँ। बाबू। हाँ। सुनो ना। हाँ बाबू हे। हाँ। हमरा आर के दुख नहीं दे तू, जे कहब जहिना करब, हमरो आर के बुझै छियै, लेकिन की करब, आब काम टहल रहै छै तऽ कनि एना ओना से चलि जाइ छियै। खेतो पाथी रे! देखबै। हाँ भैया। तुरंत ना रे। जा तू। एते मोट भऽ गेल बाबू के छै। जे मन नहि लागै छै ने तऽ हम जाइ छियै दोकाने पे, एकटा घर बना देबै, बाबू के ओतै बैठा देबै, भरि दिन बैठल देख रहतै। रहा। असगरे बैठल हबे। सुना। आदमी सब आबैत रहै छै, जाइत रहै छै दोकान बौआ। पर, मन लगतौ बाबू के। आबैत रहै छै। हँ। बबुआ रहत ना। हमहूँ रहबै। बाबू। हाँ। देख। छोटका बेटा जगह तोरा केहन एकदम पटसिन दिमाग लगेलके। हम बियाह वाला बात नहीं करतियै। हाँ। दिमाग लगौती तू ई सब। छोड़ा बुझते रहे छै तऽ। ये बाबू हम जाइ छी बुझलियै यो अहाँ भूजा भूज दै छियै पीस दै छियै ओकरा दाँत नून छै दए से कऽ। आ पिसबह। हँ, पीस के कचका सतुआ मरचाइ जोका हँ। घरवा खेबा। हँ। नहि कचका मिरचाइ प्याज रसुन दए कऽ बना सानि दै छी। सुनू ने। हँ। कनि हमरो लए बना। मुँह के नगै छै ककर हे जरूरत। कनिया। हँ बाबू कहू ने। पोता जे छै बौआ। हाँ। चुंगी ला 5 रुपया मांगे छलै, दऽ दिह। हेतै जाइ छियै देबै ओकरा। हँ। ले जाइ छी बाबू हम। ठीक छै ठीक छै बाबू। हँ। एना करो ने। कह। कनिया गेलै ने। हँ। चलो ने सब गोरा कनि सतुआ खेबै प्रेम से। चल। ठीके कहै छै भैया बाबू चलू। चल। तोरा सबके सतुआ खाय में बड़ी सबदगर लगते बाबू। तऽ हमरो नीक लगै छै की। हाँ चलो। आ रुक। अस्थिर तऽ बाबू। आ, चल।